हल्का सियन उघड़ गेलै कथी भेलै? दुनू के मुंह कान फोड़ देबो, कह छियो। ठीक कथी कथी बजले रे? हमहूँ सब खेलबो। रबै रे जलै वाला के काल छी। बीए भेलै कनिका फुटि न जुआ। चौरी बा। हां। ए भाई झगड़ा साथे दूर मत आखी हार ने हो। तू कुछो कहलिए ना देले ने दू चमेटा। भाई गेले ढोवा ल के। ई बच्चा ह कनिका बियाह करा दो त सात चार गो एहन बच्चा अपने जन्मा लेती। तो जा हम कहली सब होते पुगल। उपा फगुनिया भैया चलि गेलै ऊपर के। ओ फगुनिया भैया। हैं? तो कोनो असर नहीं करी हो तोरा। के छे? हम छी अर्जुन, उठ ना। हैं? दवाई वो बाहिर भ गेला, यहाँ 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 करे छा। तू चिरा आँख लग गेलो इंतजार करते करते। आई हो कहाँ आइलो उ सब हो? के? हमर भूत। तो ओकरा सबके बुझल नहीं हो। कथी? तोर पछुआ सब है के। हो एगो बात, तोरा में हिचकिए लगैत रही हो बेसी कैला? हिचकेत लग गेल कि अब सुतली आ भक टूट गेल, अब देखिए कि ला लेर चुअल हो पछैला। पछैला? पुता लेखा। हाँ ताले अपना दुनू खेलबा? खेलना। आउ दुनू कथी कतऽ खेलबा? हैं? कथी खेलबा? ताले आओ जूटे पति। जूट पति? खेला? ए, जुटा दे ना। जा। तीने गो दोस्त। खेला? कथी खेले छी यौ? दोस्त आओ बैसू। बैसू। नहीं खड़े रहा। नहीं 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 बैसी छी, लिए लिए कोनो बात देख कते लंबा गेल छ तो ये न ताक पड़िय हमरा। कह कथी सब खेला के है? जूट जूट लाबा लाबा शुरू से कर छी। बाटा बाटा। आ एगो कत रह गेलो गोरकी। दोस्त यौ। दोस्त। ले ले। सब ये तो होले कि बाउ छले। बैसू बैसू। बाउ छल खेते में फेरा दे। हमर दोस्त कते ईमानदार है। हां। आ अहाँ के दोस्त जे है देखू त कथी? ए मुंह पर कह ना तक देखू तो कथी हो? तनी बैठ के देखा ना। ले हम नहीं बोलबे। भ गेल अब कते फलास से कहू ना फलास। आय जे देलियो से खेलो चुपचाप। सुनू ना फलास खेलू आई छड़ा दुनू के जे भी खलास कर दै छियै। होते दोस्त। एकर दुनू के जते घमंड है ना। हां। एकरा सबके ना बाप के धन है ना। हां। दुनू दोस्त लगेने के लूटक फिरक के चक्कर में एहि दुआरे एकरा दुनू के घमंडे झाड़ि दै छै। होते दोस्त। एना कर ना एकरा उठाबा आ ल जा झाड़ी में बतियाइत रहिया साँझ तक। ए, अथी जा कहलिए हम कथी बतेले मालूम बुआ? हमरा नहीं मालूम करे के ताश खेला। दोस्त खेलू। एकरा कहलिए कि घरे कह देले काम कर। फेर कहलियो हमरा नहीं कह। पैसा निकालो, पैसा बड़ी निकालो। लेट से सुनी आदमी बड़ खराब है हो। अपना दोस्त साथी देबे। दी दोस्त दी दा। अपना दोस्त साथी आ हमहूँ दुनू आदमी देली। हमरो देली ना। हाँ अपना दुनू दोस्त साथी। अब बाद में से दू। होते दोस्त निकालो दो। या ह धर ना। ए लिया दोस्त दे पूरे। दिया। हमरा पहले पाई चेक कर दे। दोस्त अहाँ के पाई ठीक। अरे सारे कहै छी बोलू हमरा पहिने पाइये के धमकी दै छी सारे पाइये के। मारी के ला दोस्त छौ। फाटल ढोआ दे देले यौ। ए, फाटल ही वो। नहीं चलतो ई, नहीं चलतो। ए दौड़ते त केना भाग, नहीं नहीं भाग, नहीं चल, दोसर ढोआ दे पटू। दो ए, दोस्त कनिका या, भाई चलते नहीं या। हल्का सियन उघड़ गेलै कथी भेलै? दुनू के मुंह कान फोड़ देबो कह दै छियौ। मारबो ढौआ ना। है कि नहीं से कहता? फाटल पाइ ले तू के दे पाइ? करी, फाटल रहे चाहे चीटल, नहीं, ढौआ नहीं, त ढौआ है। नहीं भाई। अपन नेपाल के ढौआ ना एना कह देबे त ई 5 रुपया भेलै, 5 रुपया भेलै। हां, दस ना। ई पैसा छलै कनी फाटल जे पूरा के फाड़ देलियै। दिमाग उमाग सटिया दौ हैं? हम मतलब फारक त नहीं चाहिए लक्ष्मी माता सॉरी। हम कह चालियो अपन नेपाल के देश के पैसा अधो रहे त चली। दोस्त बुझलह? टेंशन नहीं लू। अब 10 के छले तो दूटा 5 5 भ गेलै ने। हाँ। 5 दूना 10 नहीं भते, दोस्त दुनू के जोड़ देबे 10 भ जेतै। हां। तू ले भौल पाइ हो बढ़िया वाला पाइ तब खेलबी। नहीं हम यहाँ देबा। खेला गाता खेला। हम नहीं खेलबे तब जाइ छी। त हमहूँ दोस्त जाइ छी। ए, यहाँ बैठू ना दोस्त कता अहाँ जाइ हम नहीं छी? खेलब। अहाँ खेलू। ए दोस्त बैसू ना दै है ने। निमनका पाइ हेबे नहीं फटला पाइ पर नहीं खेलबे हम। ए दै छो बैठे बैठे बैठे। हम दी सो नाही जे टलहा। आ दै छो बैठे ना। दऽ दी दोस्त दऽ दी। दै। मांगा पड़ती यौ। किया ना बाप लाबा हमरे तऽ कहिया कहिया के पैसा सब दऽ दी। साँझ में देबो लाबा ना। दोस्त से मांगा पैसा। नहीं है। पैसा लेबे? हाँ। तऽ हम घरे से लऽ कऽ आबै छी। तऽ बैठा तू, नहि लेबै पैसा। खेलू तऽ। देलियै तऽ हम दियौ दोस अहाँ। खेलू। हम देलियै लू छक्का। छक्का? हाँ देलियै। दोस्त अहाँके अहाँके मती मार गेलै, ई सब दुनू दोस्त मिल कऽ नहि जीत देत। ना दोस्त, एक चोटी खेला दुनू दोस्त। समझा ला अपना अथी के, नहीं त खेलू हम कथी होय है? ई सब खानदानी जुएरी है, नहीं जीत देत। भैया ताश ताश खेले हो, भैया ताश ताश खेली जा। चल दोस्त। ले खेलबे तू सब तऽ खेल, हम चलली आप खेल तू है सब। कथी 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 बजले रे? हमहू सब खेलबो। रबै रे जलै के बीए भेले, कनका फुट न जुआ। तोरा से बढ़िया खेलबो। तोरा से बढ़िया खेली छ। खेलै छी बढ़िया? हां। वाला काज छी दोस्त। हौवा रे भाई ढोआ निकाल दे दे अभी। दूध के दूध पानी के पानी करै छी हम। धर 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 बोर धर बाटो दोस्त। दियो दियो। ए दोस्त दोस्त बेसी नहीं, हम दुनू दोस्त छी त बस। तोर दोस्त गेल लो अपन। आरो तोरी के बाटो दे छड़ा सब तो सब नहीं, हम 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 बड़का दोस्त, घोड़ा दोस्त, लव you दोस्त। ठीक है बाटू। ले ले कथी खेलबी? हैं ले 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 कथी खेलबी? कथी? तीन पति, तीन पति खेलबी, तीन पति खेलू दोस्त। एगो बात, हां तू दुनू खेला एले बड निमन। हां आ हम सब जे खेली छु तोरा सब जोरे, आ तोहर बाप जे हो चंडाल, आ देख जे ललको हमरा सबके कहूं त सार कुछो कहलको त तखिनता त नहीं कुछो कहबो, आ बाद में दुनू के फाड़बो। हां दोस्त से बुझ ले, सार के मुंह कान फाड़ दे। सबसे पहले हमें मारब चप्पल चप्पल। अरे तू मारबी बाऊ के चप्पल ल। हां ठीक हो। अब बाटू दोस्त। तीन पति, तीन पति। चप्पल ल कमार, जूता ल कमार, हमारा कथी है? आओ। अरे बा अयल बैठा छ बुआ गए। हां बाब कहा ना खैले हो ना? हम खा लेलियो, तू कभी खैबा? तोरे पर तक ए हमरा काम से फुर्सत हो कहत, काम के चक्कर में इली अब अखन तक कहले जाय छी तू एक तक तो नहीं भेटले। आयल कथि करे छ बैठ क? ओने बैठल छल कनका अथी नेट चला लेलियै ये। अच्छा आ ये भैंसियो के कनका देखभाल। अरे ठीक। आ उ दुनु छड़ा कत गेल हो? उ पढ़ नहीं गेले, देखो न हमरा से पैसा लेलके, कहलके कॉपी किन के लग छै, स्कूल के टाइमो बीत गेले, आ उ कत गेले कत नहीं खाए नहीं चल। केनहर भरा गेल हुआ? एनरे वहां गेले चौरी मा खेत दिसन। चौरी मा है? हां। के भाई ओकरा साथे दूर मत आखी हारने हम। तू कुछो कहलिए ना देले ने दू चमेटा। भाई गेले ढोवा लगे। चू भाई के ढोवा लगे? कत ढोवा लगे गेल हुआ? हां। पक्का होते साले सब ओइ में गेल। केनहर कोन भरे गेल कता? ये चौरी मा गेले पोखरी दिसन। जे अपना पोखरी में हार पर दका। हां। अच्छा रुक, हम आज जा रहल छी सारे पिट्ठी उतार देबे भेट गेल। नाम हम कटवा देबे स्कूल में नहीं। नाम क जाय तो ओकरा पकड़ा जा, ओकरा पिट्ठी उतार देबे हम, सरसा उतार देबे हम। भरि दिन पेड़ क धऽ देले रे। अब बाहर काम कर जाओ जाके लाबा खाना खा ली है। ये खाओ कथी यार, तो एगो टेंशन रह गेल अब, तो माथा पर टेंशन हमरा पैदा कर देलक। एनहर जाओ ओनहर घर के चिंता, ओनहर खेत के चिंता, ओनी धिया पुता के चिंता, तोरा सबके चक्कर में तबाह तबाह हम भऽ गेल छी हम। आब हमरा बर्दाश्त से फालतू भेजल जा रहल हो। मान के चल केकर केकर करू, तो कहै छै पढ़ऽ लागी ई ढोबा दा, ओहि छोड़ा के कपड़ा किन दू, ओकरा ई किन दू, जन बनिहार के दू, खाद के ढोबा दू, तकर बाद में भैंस के खर्चा तीरू। जा न बाप जल्दी छोरा बिगड़ जतो आरो भरि। जैबे तऽ करै छी हमरा आइ हमर फेर भगवान है हमरा दाना न हो लिखल। आइ जेने छु ने एक तऽ गेलो तऽ ओहि टेंशन चाह दुकान पर के, आ एनी के ई टेंशन आइ दाना लिखल। आइ सुधार केंद्र में आइ पकड़ाइ देना पहिले हमरा। आइ हमर बाप तो बहुते पिताले, हमर भाई के बड मार मारतै बजा के लगत। हम जाइ छी ताले आब घरे। दोस्त अही खेलू, एकर बाप जे छड़ा के बड़ी डेंजर आदमी है, ओकरा ने कथी कहू अते डेंजर है, गांव में एते खतरपनी करे है। हमरा एते कते सिटीजन आदमी सीनियर आदमी भका हाँ। बच्चा सबके बोलू अहाँ बिगाड़े छी बोलू हमरा जाय पर दोस्त, हम अइले नहीं खेलब ता। हमर बाप त हमरा डरे लगे एका अरे चुप रे चुप, तू बैस तू खेल, हमने तोरा जाने रहो। तो फोटी छ। हां हां बैठ बैठ बैठ, पूरा करेजा फाट गेल ओइ सार के। वाह दे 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 कथी कह चाहे छै? तो अब कही कि खेत खाई गधा मार खाई जोलहा। हां से छले उ सार। हां आइ ओकरा हम देखा दै छी हम एहि समय के रे चंगला मंगला छै रे, चंगला मंगला रे, चंगला मंगला छोरा पक्का एहू में न हो, अइयो न हो तऽ बुझाय ओहि मोहार पर होतौ, पुरबरिया मोहार पर होतौ। चंगला मंगला दुनू आइ पढ़ाइ छोड़ि के गेले हो। आइ हमरा ओकरा सब ताकत दे, मगर जोर से हल्ला करू कतौ होइत कि नुका नहि तरत। ए हल्ले करै छियै। चंगला मंगला छै रे, रे चंगला रे मंगला छै रे। ओहि मोहार पर तऽ नहि सुनैत तू, हमरा जाय दे। दे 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 दोस्त। लू अठा अठा आइ रे लो मेसी। तो सब जीत भऽ गेलै। बाहुर चलि ले, ए बाहु चलि ले। उठ। अरे भाग ना सार घंटा बाहु चलि ले। तो सब भाग त कथी करियो हम? ओ बैठा नहीं कथू। ए भाग ने भाई, मार तो नहीं मारते सब नहीं, लगा तो कथी। तो सब पढ़ के जगह में जे तो सब जुआ ताश खेले छलियै रे जा रे। बाबा पढ़ लिख के नवाबे बन गेलियै, सब त खराबे बनिए। ते तही दिन तोरा कहियो, एक तो शुरू में ई भेलै रे, तो तो बड़का चल, तो तो बुझली हमरा भाईये कल के चल भाई, भैया भाई कहल के तू तो बड़का चल। उ 9 टा के बच्चा है, ओकरा जेहने संस्कार देलकै ई सब ते नहीं है। तोरा सब लाज शर्म नहीं हो जाओ? ए है तो सब जे एकरा खेलबै छै आइ छाड़ा तो बुझिए तोरो बाप के जाके कहै छौ आ तू हम जाइ छौ। उठ ताश खेलबै, ताश तो खेलबै तोरा सब है तो एने एने अंकल छा तो अंकल लेखा रह, बाप बन के कोशिश नहीं कर। तो सुन, तो बड़का छले ह, तो ओकरा सिखैते उठ ना रे। ओकरा मार उ तो सिखैते, तोरा सब लाज शर्म नहीं लगो? पढ़ल लिखल को मेरे देखो बच्चा है। ए सारे अथि आता देख ई बच्चा ह, कनका बियाह करा दो त सात चार गो एहन बच्चा अपने जन्मा लेती। तो तोर तो त सियान छले ह। सुन बुआ, तो सियान छले ह, तो त समझैते हरे भाई नहीं खेल कह के तो तो दुनू को कौन भला आदमी छे? तो दुनू को जे बैल जेहने हरकै है ओहने हरकायल जाए। एकरा हम कथी घरे से गेले बजा के लाबा? हम सब कहलिए हम एकरा हम सब खेले छले अपने बाप बड़ खत्म आदमी हौ। हमरा सबके बात हम खत्म छी, हम खत्म छी। आइ तो दुनू गोटा आइ तो तोरा दोस्त कहलिए अपना सब जीते गेली मालूम है। अब चलू अपना सब कल्टी मारू, छोड़ दे। 50 रुपया बाकी से के लेत? एक बार पूछियो तो राखू जब। रे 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 एने आता। हां भैया सार 50 रुपया हार ली ग। हां से कहिया देबी? हम नहीं देबो आब। कथी करी? 50 32 दांत फोड़ू तो दोस्त तोरू तोरू रे चुमा ले छली हम भाई भाई संग। भाई भाई में चुमा ले छली। तो आप कह तोरा तो ओते दिन से हम छोड़ दे छलुआ, तो हमर कहल नहीं कर, हमर कहल नहीं कर। आय माफ कर दा। तो आइ दिन से जुआ ताश खेलबे? नहीं खेलबो। तो पढ़ जेबो, पढ़ पढ़ जेबी कि जेबी? तोहर जेठका भाई बकलोलवा भ गेलो तो ओकरा मार। तो ओकरा त की करू? सबसे बेसी टेंशन हमरा तोरा पर हपा। हम के चलिए बेटा ज्ञानी होइत रे, छठियारो दिना तो तोहने उना लात लगा अथी करे तो पूरे कपड़ा फेंकला। हम कह चली है कि हमर बेटा भला आदमी होइत, बढ़िया डॉक्टर बनत पढ़ लिख के। तो आइ दिन साहब खेलबी? नहीं बाबू नहीं खेलबो। आइ ठार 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 हो। आइ कान पकड़, कान पकड़, बैठ उठ बैठ। ए कते बाजी? तो 5 बेर कर जल्दी जल्दी। 1 2 3 5। 1 2 3 5 पढ़ में तेज छे कि ना? हां हां। 1 2 3 5 आइ आइ के बात नहीं अथी करबे? आइ बाऊ पढ़ में तो टैलेंटेड छु, मैथ में अते फर्स्ट मारी छु। 1 2 3 5। वाह शाबाश बेटा। हां तो तो नाम हमर रोशन कर देल, दिल गार्डन गार्डन। मगर जुआ ताश आइ दिन से खेलिए भैया तोर जनबे कर छी बिगड़ल छलवा। आप तो नहीं बिगड़िए। हम नहीं बिगड़बो। देखी ना मुंह कान देखी, देखा हो समाज सब ई बच्चा के हमरा देखा। एक तो उ दुनू तीनू छाड़ा ओकरा सबके कथी जाय है? धान जाय हमर बेटा बिगड़ी हमर। जुआ ताश के लैत लगेने हबै ई सब ई 9 टा के बच्चा के। आइ आ तोरा कथी कहले छलुआ से सब ताश खेलऽ लगलिए कहता? आइ के भाई खेल रो या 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 खेल। आइ दिन से कोई कहतौ जुआ ताश खेल, सिगरेट पी, गांजा पी, टेबलेट खो त खेबी नहीं? जेबी ओकरा सब जोरे? नहीं। आइ हमरा टकला पर हाथ के क्रिया खो नहीं खेबे, नहीं कतू करबे, शपथ लै छी। ला जा बेटा, thank you, जा चल बाप। हम रंजीत कुमार भगत उप मुरबल, हम अपने सबके ई कार्यक्रम देखा रहल छी जाहिमे ई देखबै अपने सब बच्चा सबके सिगरेट गांजा टेबलेट कतौ बिगड़क लगै है तऽ अपने सबके चेतना दै छी कि अपना अपना बाल बच्चाके सम्हारू। अहाँ सब बुजुर्ग आदमी कतौ देखै छी हाँटि डाँटि कऽ हुनका बाल बच्चा सबके जे साइड करू, शिक्षाके ज्ञान दियौ। ई गाँवमे बहुत प्रसिद्ध चलि रहल है, बुझलियै? सही बात। फगनू जी, ओहिके लऽ कऽ हम आइ देखली हँ ई चीज सब, तऽ आइ एहिके कॉमेडियनके माध्यमसँ अपनेके हम ई प्रचार करि रहल छी कि कम से कम अपन टोल माहौल जते कोइ देखबै साथी भाई, ओ सब कनिक बच्चा सबके गार्डिंग करब। एकदम सही बात। धन्यवाद। एहिसँ बेसी हम किछु नहि कह सकै छी। नमस्कार।